नमस्कार। देखियौ, हमर मैथिली खुशी चैनल हैक भए गेल रहै, आपस आबि गेलै। अहाँ सबके हमर वीडियो, नया नया वीडियो सब जा रहल अछि। अहाँ सबके नीक लागत, लाइक सब्सक्राइब जरूर करब, शेयरो करब, लाल बटन के दाबे टा करब। बहुत खुशी, ई चैनल हमर मैथिली खुशी आपस भए गेल। और हम नमस्कार करै छी। हम अपना श्रोता समाज सबसँ एगो संदेश दै लए चाहै छी कि हमर ई मैथिली खुशी चैनल जे छल, कोनो एहन समस्या आबि गेलै चैनलमे, चैनल हैक भए गेलै। अपने सबके कृपासँ, माता भगवतीके कृपासँ, ये जते देवी देवता छलै सबके कृपासँ और हमरो सबके श्रद्धासँ, अपनयो सबके कृपासँ हमर चैनल वापस चलि एलै। ताहि हेतु अपने सबके हम प्रणाम करै छी, दसो उंगली जोड़िके प्रणाम करै छी, नमस्कार करै छी कि हमर एहि मैथिली खुशी चैनलके 1 मिलियन सब्सक्राइबर क्रॉस भए गेल छै अपने सबके दया दृष्टिसँ, अपने सबके कृपासँ। हम सबटा श्रोता सबसे विनती करै छी कि मिलियन सब्सक्राइबर क्रॉस भेलाके बादमे यूट्यूब एकटा गोल्ड मेडल देने यऽ, बटन, गोल्ड बटन देने यऽ, ओहो हम यहाँ सबके देखायब, यदि अहाँ सब चाहैत रहबै हमरा सबके। एक गप आओर कहै छी, अहाँ आरके दादा माजा से ई चैनल गो बाबू आपस भेलै, नहि तऽ नहि हेतियै। अहाँ आरके चाहबै जे ऊपर प्लेन पर चढ़ा देबै तऽ चढ़ि जेबै, चाहबै जे नीचामे ऑटोओ पर नहि चढ़ेबै तऽ नहि हेतै। तोरे आरके हाथमे छै बाबू। नमस्कार। नमस्कार।